हम की कहब? हमर बाबू के कतऽ के दै जाइए? हम की कहब? हमर बाबू के कतऽ के दै जाइए? प्राणों से बढ़ि कऽ हमर बेटा चलो गए गए, प्राणों से बढ़ि कऽ चलो गए। माँ गए। गए बाबू गए। मृतक के नाम छलनि राहुल ठाकुर और ओ चंडीगढ़ में रहै छलथि और चैती दुर्गा पूजा गाँव में होइ छै तऽ एतऽ दुर्गा पूजा मनाबऽ लए आबै छथि। और दुर्भाग्य के एकटा गप जे जाहि दिन हुनकर मृत्यु होइ छनि ओहि दिन हुनका बेटा सेहो होइत छनि। एखन तक हुनकर पत्नी एहि बातसँ अनजान छथि कि ओ एहि दुनियामे आब नहि रहलथि। आओर जे माता पिता छथि तिनकर स्थिति हमरा लागैत अछि कि शब्दमे बयान नहि कयल जा सकैत अछि। हमसब एखन मधुबनी जिलाके लौकही प्रखंडके मनसापुर गाँवमे छी आओर बता दी कि एतऽ धबही चौक छै किछे दूर आगे, ताहिठाम एकटा बड़का एक्सीडेंट होइत छै। ओ एक्सीडेंट बाइक आओर हाईवा के बीच में होइत छै। जाहि तरह डम्फर आओर हाईवा सब स्पीड पर रोड पर चलै छै तखन ओकरा सबके बुझाइत नहि रहै छै कि रोड पर औरो इंसान चलि रहल छै। आओर ताहि में 3 गोटे के युवक के जान जाइत छनि, जे एकटा राहुल ठाकुर, दोसर आलोक झा आओर तेसर आशुतोष झा। राहुल ठाकुर आओर आलोक झा मनसापुर के छथि छलथि आओर जे तेसर जे युवक छलथि हेँ से छलथि ननौरके आशुतोष झा। चैती दुर्गा पूजा होइ छै, जे लड़काके घर पर हमसब छी हुनकर नाम, मृतकके नाम छलनि राहुल ठाकुर आओर ओ चंडीगढ़मे रहै छलथि। आओर चैती दुर्गा पूजा गाँवमे होइ छै तऽ एतऽ दुर्गा पूजा मनाबऽ लए आबै छथि। आओर दुर्भाग्यके एकटा गप जे जाहि दिन हुनकर मृत्यु होइ छनि ओहि दिन हुनका बेटा सेहो होइत छनि। एखन तक हुनकर पत्नी एहि बातसँ अनजान छथि कि ओ एहि दुनियामे आब नहि रहलथि। आओर जे माता पिता छथि तिनकर स्थिति हमरा लागैत अछि कि शब्दमे बयान नहि कयल जा सकैत अछि, कियाकि जे माँ एहि उमरमे अपन बेटाके हराबै छथि आओर जवान बेटा जखन चलि जाइ छै तऽ की बीतैत हेतै माता पिता पर से अन्दाजा लगायल जा सकै छै। तऽ हम बेसी किछु तऽ पुछबनि नहि, लेकिन कोशिश करब जानऽके, कियाकि जरूरी छै कि प्रशासन या एडमिनिस्ट्रेशन जे छै से काज करैत एहि सब चीज पर, जे किछु रोकथाम एहि हाईवा आओर एहि डम्फर सब पर सेहो लागै। कियाकि हमसब प्रत्येक दिन 100-200 किलोमीटर आरामसँ चलै छी आ जखन रोड पर हमसब डम्फर आओर हाईवा सबके चलैत देखै छियै तऽ लागै छै जे प्रत्येक दिन ओसब कतहु ने कतहु जरूर ठोकैत हेतै। ई लड़का राहुल ठाकुर के माँ छथि, हम हुनकासँ बात करब। हम की कहब? हमर बाबू के कतऽ के दै जाइए? हम की कहब? हमर बाबू के कतऽ के जाइए? प्राणों से बढ़ि कऽ हमर बेटा चलो गए गए, प्राणों से बढ़ि कऽ चलो गए। माँ गए। गए बाबू गए गए, कतऽ के दै जाय गेलो? मुँह बंद कर ना। गए, हमर बाबू के कतऽ के दै जाय गेलो? गए राहुल रो रो राहुल, एक बेर तू हमरा लग चलि आ न रो राहुल, रो रो, एक बेर हमरा लग तू आ मौका रो। हिनका लऽ कऽ जाउ, हिनका लऽ कऽ चलि जाउ। हाँ, तबियत खराब भऽ जेतै, छोड़ि दियौ। बाबू रो। रिपोर्टर होइके बावजूद एहन एहन जगह पर अयलाके बाद हमरा लागैत अछि कि हमहूँ सब टूटै छी, कियाकि जखन कोनो माँ या कोनो पिता एहि तरहसँ कानै छथि तऽ लागैत अछि जे एहि जे कन्ना रोहट छै एहिसँ बहुत दूर रहऽ चाहै छी। आओर भगवान नहि करय कि ककरो घरमे एहन एहन हादसा होइ। जरूरत छै रोड पर जे एहन बड़का बड़का हाईवे गाँवके आसपास बनि रहल छै ततऽ किछु रूल्स एंड रेगुलेशन सेहो फॉलो होइ। जरूरत छनि प्रशासनके या पुलिस सब जाहि तरहसँ घुमै छथि, एडमिनिस्ट्रेशनके किछु रोकथाम सेहो लागै, ताकि जे बाइक सवार सब छथि या आम लोग जे छथि तिनका सबके जान बचनि। हमेशा हमसब सुनै छियै, चाहे ओ समियाके बात करी, आसपास जतेक जगह छै बहुत रास जगहसँ हमेशा फोन आबैत रहैए। एतऽ ओतऽ एक्सीडेंट भऽ गेलै। आओर ताहिमे ज्यादातर ई डम्फर, ई हाइवा, एहि सबके रोल देखल जाइ छै, कियाकि ओसब जाहि स्पीडसँ चलै छथि आओर ड्राइवर सबके, अमूमन ड्राइवर सब ड्रिंक केने रहै छथि। नशाबन्दीके बावजूद बिहारमे ओसब पी कऽ गाड़ी चलाबै छथि, तऽ तकर जे भुगतान छै से आम आदमी सब करै छथि। राहुल के पिता से हमरा सब संगे छथि, हुनका से बात करब आओर जानब जे कखन चचा अहाँ सबके पता चललै आओर केना। 8:30 8:45 के बीचमे भेल रहै। हमरा सब घोडियामे रहौं, बच्चा जे पैदा भेलै तऽ सब गोटा तऽ ओहिठाम 4 गोटा रहने जाउ। हँ, जब पता लागल तऽ ओहिठामसँ जाबऽ एलहुँ तऽ आधा रास्तामे मालूम भेल जे सीरियस ज्यादा छै। घर अयलाके बादमे बुझलाके बादमे मालूम भेल जे ई खतम छै तीनू। ओहिठामसँ हमरा सब परिवारके छोड़िकऽ फेर बच्चा लगमे पुनः वापस हम चलि गेलहुँ। भोरमे अयलाके बाद समांग रहै नहि केओ जे ओहिठाम जायत, लेकिन एक दूटा विद्यार्थी पहुँचल ओहिठाम आओर 11 11:30 के बीचमे लाश हमरा एहिठाम बरामद भेल। तकर बाद वएह संस्कार भेल। हमसब किछु नहि बुझि सकै छियै जे कतऽ की केना भेलै नहि भेलै। जे सुनै छियै वएह सुनै छियै, आँखिसँ नहि देखलियै। सूचना के देलक अहाँ सबके ई? फोनेसँ फोन कोनो एहन बात भेलै तकर बाद घर पर पता भेल। सूचना के अनुसार जे छै से ओहि दिन राहुल के बेटा सेहो भेल। हँ, 12:02 पर भेल रहै। घटना 8 8:30 बजे। हँ, 8:30 के लगभग 7:45 बजे ई बात भेल छै। हँ, रातिके। हँ। आओर कन्या के एखन तक नहि पता छनि जे? हँ, नहि पता लागल जे अगर पता लागि जेतै तऽ फेर ओ बचि नहि सकै छै, किया तऽ पेट चीरके बच्चा भेल छै, ओकरा तऽ हमरा रोकैके छै। आब ई जे भऽ गेल छै तऽ ओकरा तऽ केओ रोकि नहि सकै छै। एखन तक हॉस्पिटल मे छै? हँ, 9 दिन पर क्लियर हेतै। हँ। तऽ की चाहै छियै? जाहि तरहसँ एहि तरह एक्सीडेंट होइ छै, अहूँ सब जानैत हेबै, बहुत रास चीज सुनैत हेबै, ई डम्फर सब आओर ई हाइवा सब जाहि तरहे चलै छै, तऽ की चाह, मतलब की मांग छै? हम एतबा जानऽ चाहब, कियाकि हमसब इएह कोशिश करै छी रहै छी जे एहि सब घटनामे पहुँचैके एकेटा उद्देश्य जे एहि तरह जे रोड पर ई सब गाड़ी चलि रहल छै ताहि सब पर किछु रोकथाम जरूर लागै। होना तऽ चाही सएह सभक, मतलब देखै छियै वएह भाँज छै। तहन तऽ हमर परिस्थिति देखैत हम की बाजि सकै छी? जे समाज जे अहाँ सब देख रहल छी, अहाँ सबके जे सामनेमे छै, जे सही बात है से करियौ। मुख्यमंत्री सेहो जे छै से एहि घटना पर अपन दुख व्यक्त केलथि हे, तऽ सरकार तरफसँ कोनो एहन आश्वासन या आबि कऽ कोनो हुनकर जनप्रतिनिधि केओ आयल होत या कोनो मदद? हँ, लौकी थानासँ पुलिस सब सब आयल छलथि, लेकिन हम अनपढ़ गवार आदमी ओहि गपके सुनै छियै जरूर, लेकिन समझि नहि सकै छियै। एक दूटा बच्चा सब छथि, वएह सब बुझै छथिन, या जे समाज जे कहै छथि ओहि हिसाबसँ अपना लगमे पड़ल छियै। या पाठक जी छथि, सब राधेश्याम छथि, ई सब जे कहै छथिन जे सही रास्ता छै ओहिपर अपन हँ काज कऽ रहल छी। के भेलखिन? ई हमर जेठ भाइ साहब छथिन। हुनकर जेठ पित्ती भेलखिन। देख सकै छी अपने सब, जाहि उमरमे हमरा लगैत अछि कि पिता या पित्ती निश्चिन्त भऽ जाइ छथि जे बेटा आब हमर जवान भऽ गेल आओर आब हम निश्चिन्त छी, कियाकि जखन छोट बच्चाके लोक पैघ पालि पोसि कऽ पैघ करै छै तऽ बहुत रास सपना देखै छै आओर बहुत रास आशा रहै छै। बाप होइत, पित्ती होइत या माय बाप, सबके ओ रहै छै कि बच्चा हमर आब पैघ भऽ गेल आओर जिम्मेदारी आब ओ सम्हारि लेत। ताहि कन्धा पर आइ उतरी छै आओर ओहि बेटाके जकरा लोक हँसैत खेलैत देखऽ चाहै छै। बाबा, की केना अहाँके केना कका पता चललै आओर की कहऽ चाहबै? हम दुर्गा पूजामे गेलहुँ, साँझमे आरती देखै लए गेलहुँ तऽ आरती होइत रहै, आरती होइत रहै ताबे टेलीफोन एलै कोनो सङ्गी साथीके जे एना एना बात, राहुल आ 3टा एक्सीडेंट स्पॉट पर भऽ गेलै। अच्छा, एकाएक बाजा बन्द भऽ गेलै। बाजा बन्द भेलाके बाद समाप्तो नहि भेलै आरती, फटाफट प्रसाद वितरण भेलै आ राहुल नामके 3 लड़का सभक माय बाप ओंघरनिया दै। तहन राहुल ठाकुर छियै, राहुल ठाकुर छियै, राहुल पाठक नहि छियै, नहि राहुल झा छियै। तहन हमसभ एहिठाम अयलहुँ घरपर, घरपर अयलहुँ तहन कमिटीके 25 आदमी मोटरसाइकिलसँ गेलै लौकी थानाके। जाबऽ जाय ताबऽ फुलपराससँ आबिके लहासके लऽ कऽ चल गेलै। हँ, पोस्टमार्टम भेलै, तेसर दिन लहास हमरा सबके भेटल। दोसर दिन लहास भेटल। साँझमे घटना भेलै, भोरमे 11-12 बजे लहास भेटल। दूटा आओर दोस्त हुनकर संगे छल? हँ हँ हँ, दूटा दोस्त आओर छलखिन हुनकर संगे। एकटा एही गाँव के छथि? हँ, एकटा एहि गाँवके, एकटा ननौरके। उमर कते हेतनि तीनू गोटा के? दूटा लड़काके शादी नहि भेल रहै। आइ काल्हि तऽ शादी होइ छै आ बच्चा होइ देरी नहि होइ छै। इएह 25-26के। 25-26, राहुल के उम्र 25। हँ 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 हँ। इएह चाहब कि प्रशासन के तरफ से सख्त से सख्त कार्रवाई होइन और जे एहिके दोषी छलथि हे, जे तरहसँ गाड़ीके अपन बुझै छथिन जे हमरा हाथमे प्लेन भेट गेल और सड़क पर दौड़ाबैत रहै छथि, ताहि सब पर रोकथाम लागै, ताकि एहि तरहक कोनो माता पिताके एहि तरहक दिन नहि देखऽ पड़नि। चैती दुर्गा पूजामे आयल छलथि, खुशी मनाबऽ लए आयल छलथि। एक तरफ ओहि दिन बेटा होइत छनि और दोसर तरफ अपन जान गवाबै छथि, और ओहि माता पिता पर की बीत रहल हेतै या अपने लोकनि देखबे केलियनि हेँ जे माँ कोन तरहसँ अचेत भऽ कऽ खसि पड़ली हँ। तऽ हमरो सबके किछु पूछऽ लए फुराइत नहि रहैए जे एहि सब जगह पर जाकऽ बात की करियै आओर पुछियनि की, लेकिन कोशिश करै छी जे प्रशासनसँ आओर गुहार लगायब जे एहि सब चीज पर रोक लागै, आओर एहि केससँ आगू जे अपडेट रहत से लऽ कऽ अपने लोकनिके सोझा।